आइ पारा भी आयल हन बछड़ा, ओकरा आइ मोटा देबै जनैर खिया खिया के। पूरा घास काटि के लेला, छियै घास रे? काटै छी रे। हम के जाइ छियै? छियौ बाबू के कोइ। ए करबै ने तोर बाप के हो, तोर बाप के? हाँ। हाँ, बाप के। ए, ए? जाइ छियौ बाबू के जो कोइ। बाप के कहे जो ना, की कर की कर जो जो तोर कहे का रे? ए तोर बाप के, बाप त बोले नहीं करतो, तू जाइ छ बोले ले। पश्चिमा बहैया बहैया मच्छर कटैया, राइतो के नींद ने होई है, राइतो के नींद न होई है, कनिया मोन पड़ैया। बौआ, ई बात कहला तऽ हमरा बड़ा टेंशन भऽ गेलो रे। काका, की भेलो? हमरा कनिया तऽ कहिया ने मरि गेल आ हमरा तऽ याद आबि रहल हन। के भौजी? चुप ना, सुन ना पहिने। कनिया जे जहिया से हमरा मरल तहिया से विपैत पर विपैत। एगो भैंसी पोसने छी, ओ साला नट्ठा भऽ गेलै। आ भैंसी के जे बच्चा भेल छल बहुते दिन पहिले पारा, आ ओ पारा के होते ने पारा तऽ की कहै छै, पारो मरि गेलो। कहलियै पारा के जे पोसबै। ओ भुल्ला मरि गेल। तऽ बेचती की रहै बुझलिही? पारो के 2-4 लाख रुपैआ नहि दऽ दै छै? दऽ देते। हँ, तऽ पारो मरि गेल। ओ भुल्ला मरि गेल। भुल्ला मरि गेल। तोरा तऽ बढ़िआँ भैंसी हौ, तोरा तऽ दैत होतौ दूध। दै है, लेकिन दुइए पौआ, एक पौआ दिन में पीलू, हाँ। एक पौआ सूते घड़ी जखन ओछैना पे जाइ छी मुसहरी लगा के तऽ कनिया नेना नहि कह, नहि कह, कनिया के मोन हमरा पड़ि जाइ है। नहि कह, हमरा कनिया मरि न गेल। पहिले फ्रिजक पानि पिय। नहि पीबो रे। फ्रिजक ह। नहि रे, हमरा एखन नहि किछु पिया। नहि पीबह? नहि, कहलियौ एक पौआ हमरा देबही उठाना। ए तऽ दूध रहे बढ़िया काका, 30 रुपया लागत। 30 रुपए देबही? 30 रुपया लागत। ए, हमर तऽ नट्ठा जे दै छलै, नट्ठा भैंसी दूध, तऽ हमरा तऽ फ्रीएमे लऽ के चलि गेल कते आदमी। फ्री में हमरा आरके कहियो ने झूठे। की कहै छ तू? तू कहिया लै लए एली तोहर भैंसी जे सब्जी? बाबू। आँय? इम्हर तू नत्था भैंसी नत्था भैंसी करै छौ। एनिया एनिया, पहिले तू अपन नत्था भैंसी इम्हर मरल जाइ छौ भूखे, आब हौ घास काटै छौ। के घास काटै रे? है एकटा छोड़ा हो। है तऽ तू किछु कहली ने रे? कहलियै। अरे बा। हौ काका। दोस्त रे रे, ई चोटा के कते खा आइ ले। काल्हि के धिया पुता के नहीं हुए बूझल चलत। रे तोरा गई में गई दोस्त रे, ये लाठी ले ना रे। अरे एनिया, ये तऽ चोटा रे, हराम जा, एकरा एते दोस्त तोई बेटा। हाँ। हाँ, एकरा एते खुबै छी, एकरा एगो खेत नहीं ओकरा पार लागि रहल है। ए के चलो रे, सिनिया वाली के पोता? हाँ। गई में गई में हो बाबू। गई। ए रुक ना रे, बाप रे बाप रे, अपने दुनू खूना खतरी भऽ जा। अपने? दोस्त, जल्दी चल, जल्दी चल। कहै की हम जे लाठी भऽ जेबै आ एक आध बजे घुसि जेबो तऽ तू मारिया लाठी लऽ के, बुझलिही? हाँ, रुक, ओन्नी चल ना, उम्हर रे। ए चल चल रे, ए, चल रे, ए, चल रे। कत्ता है रे? बाप रे बाप रे, बेटवा दाही मरि गेलै गे दाइ गे, सौंसे घास कटलकै। हँ रे, बाप रे। ए दोस्त रे, बोंगक पोता गे, आ गे माँ गे, सौंसे जने आ रे बा। छेका गेलै। घेर ना रे, चारू बगल से घेर ना रे। आ जा, पहिले निकल, निकल तू। ए रुक रे, ए मार ही ने, मार रे, ए मार ना, मार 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 मार। ए सुता ना रे एकरा। मार लो, मार लो, मार लो। जनेर हमर आ घास कर दादा के हैं? दोस्त, ए दोस्त, जनेर हमर घास कर दादा नानी के। ए, हमरा तो याद आबै है, एक तऽ हमर भैंसी नट्ठा भऽ गेल। गई माँ गई। हाँ हाँ, ठीक, मरि गेलो। बाप रे बाप, दोस्त रे, मरि गेलै रे। भाग ने रे, रे मरि गेल। ए मरि गेल ओए। भाग ना, गई माँ गे। देखलिए सब्सक्राइबर बाबू, पिता क्रोश में हम सब मिल के मरलिए, ओ मरि गेलै। कमजोर के धिया पुता छलै, आ मरि गेलै तऽ हम की करियै? ताहि दुआरे कहै छी, ककरो भूसा घास जनेर किछु के अहाँ सब नुकसान नहि पहुँचैयौ। आँय, देखलियै, आब हमरा आरके झूठे के फांसी पर चढ़ेतै कि कथी पर चढ़ेतै? आब जेल हेतै कि की हेतै से ऊपर वाला जाय। हमरा तऽ बुझाइया फांसी हेतौ। रे चुप ना रे चोटा, सत्यानाश भऽ गेलै। बाबू चल हो, फांसी पर चढ़ेतै। अगर हमर वीडियो अहाँ सबके पसंद पड़ल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कर देबै आ बेल आइकन सेहो दबा देबै। लाइक जरूर दऽ देबै, शेयर कर देबै पूरे।